कि आइ के बाद हमर बेटी अगर रास्ता में भेटो भऽ जेतौ तऽ ओकरा परछाही से कतरैहे। जे देहब हीरा मोती आरो रे गहना माई अरबो कैसे। पता नहीं छोरी कते लेट कऽ दे, जबकि कहते कि तू ही लेट कऽ दै छी, तू ही लेट कऽ दै छी। आ पता कते देर से इंतजार कर रहल छै, एले अभी तक माथा खराब भऽ जाए है। ओहिनो तोरा खराब होइत रहै आबि गेलही जे तोरे इंतजार करै छलियै, बुझलही? अच्छा। मतलब कहि दै छी कि हम 5 मिनटमे आबि छी, ई आधा आधा घंटा इंतजार करै छियै। आँय? प्यार में इंतजार नहीं तो फिर प्यार कौन काम कर? ए, आँय? उ तऽ ठीक बात है, इंतजार करे में मजा आबे है, किएक तऽ तू हमर चांद आ सितारा लगत रह छी। अच्छा। अरे कहूँ ताकै छी तऽ तोरे चेहरा नजर आबे है। सच में? सच में। हमरा तऽ एकदम चालू के फाँको में तोरे नजर आबै छै, ओतनी न गिलास में जे पानी देखै छियै पिए ला ओहो में तोहे नजर आबै। एगो हमरा गाना याद आबि जाए जब तोरा जब प्यार में पड़लियो ना, चांद तारों में नजर आए चेहरा तेरा, चांद तारों में नजर आए चेहरा तेरा। जे हम पानियो जे पिए छियै तऽ गिलास में जे है तोरे चेहरा आबे। सच? जेना बुझा तोरे पी रहल छियै, एते डूबि गेल छियै। तू शुक्र मना जे तोरा राति के बिछौना पर हम नजर नहीं आबै छी, नहीं तऽ पता चलतै। जे हम तऽ तोरा कहै वाला छलियौ, राति राति के हम सपना देखै छी कि तोरे साथे हम सुतल छी, आ हम चाहै छी कहिया साकार होय, बुझलियै? जाहि दिन तू बहु बना के लऽ जेबही अपना घरे तही दिन साकार हेतौ, ओहिसँ पहिले थोड़ी हेतौ। बहुत तऽ बना के लऽ जेबौ, लेकिन कनि हमरा डर घरे से है, बुझलियै? नहीं तऽ तोरा अपनाबै लए हम एको रत्ती अथी केलियै हन, जब भी मन होतै तब भी लऽ जा सकै छियौ, लेकिन घरके गार्जियन कनि मानि जाब तोरा हम लऽ जेबौ। अच्छा ओ सब छोड़, सुन कहलियौ हमर सहेली नहि छलो? हाँ हाँ। के ऊ छोड़की प्रिया। अच्छा अच्छा हाँ। ओकर लवर ने ओकरा धोखा दऽ देलकै, पता छौ? नहीं। ए, ओ छोड़ा तऽ बड़ नीक छलै। ए हरामी, एते विश्वासी आदमी बनि कऽ तेकर बाद पता छौ अचानक से बेचारी के धोखा दऽ देलकै। हम उहे दुआरे तोरा बोलेलियौ। तोरा शक होइतो तऽ कहीं हमहूँ नहि धोखा दऽ दियौ। हाँ, गे। तू हमरा से आई वादा करके जे तू हमर साथ नहीं छोड़बी, वादा मर की तो तोहर दम तक। कसम खा के कहै छियौ, बुझलही? ओ बदलि गेलै आ चाहे जहान बदलि जेतै, लेकिन हम नहि बदलबै। सच में? सच में। देख जे इम्तिहान लऽ सकै छथि। हमरा इम्तिहान लैके कोनो जरूरी नहि छै। देखी प्यार ने भरोसे के चीज होइ छै ने, भरोसा और विश्वास पर अटल रहै छै। जे दिन तू हमर भरोसा खत्म करि देबही ताहि दिन पता छौ ने हम बर्बाद हो जेबै। लगै छौ कि हम भरोसा खत्म कऽ सकै छियै? देखी लागै तऽ कोइ नहि छै। तोरा लागै छौ जे छोरा धोखा देतै? से तऽ नहि लागै आँय? छै। लेकिन दोगला पता छौ ओकरा धोखा एते तऽ बड़ा देलकै दोसर के जे कर में तू अपना प्यार पर किया शक कऽ रहल छी? आँय? हम शक नहि करै छियौ, हम ई जानऽ चाहै छियै जे काल्हिके दिन हमरो साथे ओहन दिन नहि आबै कि जे मानि कऽ चल हम ये तो सब हम एक मरे समान पर नहीं मजबूर होई भऽ जाउ। ई औरियो जे है 5 औरी 5 प्रकार के है, तो सबके एक में तुलना में नहीं ला, बुझलही? जहान बदल जेते, जहान से हम लड़ लेबे, लेकिन तोरा नहीं छोड़बे। सच। तोरा खातिर तो हम बुझी तो जहान में आग लगा देबे, दुनिया में आग लगा देबे। बहुत भरोसा छै तोरा पर, बस हमर प्यार अहिना बरकरार रखिए, ठीक ने? कहलियै कि लेट भऽ रहल छै। लेट तऽ भइए रहल, लेकिन कुछ देर और रुकता तऽ कनि लेट लगतै। अरे तोरा यही जिद्दी रहै छौ हरदम, कि तू परेशान करैत एते रहै जल्दी में किया रहै छी? ओहि दुआरे हम बहुत पहिले आयल रहियै कि एकदम मिलबै, बात करबै, की कहियौ। छौ। एक बात बता, तोरा एक ने एक सए दिन हम कहने छियै जे कतहु बाहर चल घुमै लए, जाहिठाम 2 दिन 3 दिन लगतै आ एकदमसँ दुनू आदमी फुल एंजॉय में रहबै तऽ ने। चल, लेकिन इहो से तऽ शौक जाइ तोरा हम नहि छी। पूरे कऽ देबै। आँय? तऽ काल्हि काल्हि चल। सच में? ठीक छै, चल। आ पूरा दिन माय बाप के कहि दे कि कतहु घूमे जाइ छै सहेली जगह। ओ ठीक है? हमरा पर छोड़ि दे, हम अपना माय के केना मनेबै से। तऽ चल ठीक है, बर्दाश्त कऽ लेबै, काल्हि जे होतै से हो जेतै। देखी बहिन, लड़का एहन हुआ के चाही। तोरा तऽ बुझले छौ कि हमरा ने सैं छी ने बेटा छी। एतऽ से के जतै पूरी चूड़ा के भार लऽ के? आँय, जे शौक श्रद्धा होतै छौड़ी के से तोरे बेटा बेटी से पूरा होतै। तऽ कम से कम जमाय हमरा एहन चाही जे बेटा जकाँ हमरा माने आ हमहूँ ओकरा बेटा जकाँ बुझिए, माय जकाँ बुझिए। हँ हँ, ना किछो नहि लऽ सकै छियौ। ठीक छै, राख, कर करै छियौ कनि देरमे। की ठीक? के छी? मौसी छलैए। कतऽ बौआइत रहै छी से पहिने कह। आँ? ओहिना गेल रहियै घूमै फिरै लए, घरमे बैठल बैठल बोर भऽ जाइ छियै ने। माँ, एग्जाम भइए गेलै ने, तऽ अभी तऽ कुछ करि नहि सकै छी। समय बेरा खराब भऽ गेल छै, शनिचरी नहि चाहे एम्हर ओम्हर, बुझली? जेबही अयबही कोनो किछो उल्टा सुल्टा पवा उठा देतौ, बियाह शादीमे दिक्कत होतौ, बुझले? एहि दुआरे मौसी एगो लड़का बतलकै बम्बइमे रहै छै, बुझले? कहलकै 30,000 रुपैआ महीना कमाइ छी, नशा पानी किछो नहि करै छी। तऽ कहलियै स्वभाव बात केहन छै? तऽ कहलकै बड़ नीक, बे कहै छै माय जकाँ बुझतौ तो बेटा जकाँ बुझियही। तऽ हमरा एहिसँ बड़का की चाही? की जे छै से तो छही। हँ तऽ तोरे से ने हम मैं देखी अखन तक ले शादी बचल बियाह छी। शादी बियाह की चक्कर तू लगेने छी? हम तोरा कहै छियौ ने, 1-2 साल अखन हमर शादी नहि कर, हम ओहिना रहबो। जे तू बियाह के बाद 1-2 साल की, तू 5 साल रहिए, तोरो रखबो हम जमाओ के राख। हम शादी नहि करब। ये शादी के बाद तो 5 साल रहिए, हमरा कोनो दिक्कत नहीं है। हमरा बेटा पुतोह रहतै जे हमरा कहै छी जे ओकरा खलतै। रहिए तू, कोनो बात नहीं, हम घर जमैया शादिये बना नहि- के राख। हम शादिये नहि अखन करबै 1-2 साल। के तऽ पागल तागल भऽ गेलै हँ। हँ, छौड़ा छाटी एना कहै छै जे 6 महीना रुक जो, साल भर, 2 साल तक ये छऽ ना दै तऽ छै। छौड़े कहि सकै छै आ बेटी के कोई हक नहि छै, कोई अधिकार नहि छै। किया बेटी के एते बेकार तोहर सब? हक छै तोरो, बेटियो के हक होइ छै बाजऽ के। लेकिन हम जवान भऽ गेली ने बौआ के, तऽ बियाह दान भऽ जेतौ ने तऽ कोनो बात नहि छै, रहिया तऽ तोरा लबे हमरा के छी? ताहि लए मौसी के गेली बात आगाँ बढ़ाबऽ लए, बुझली? कहि देलियो ने, बियाह शादी के चक्कर में अखन तोरा नहीं पड़े किछु, ठीक ना? हमरा पढ़ाई लिखाई के बारे में सोचे के छौ तऽ सोच। एहि झूठे के तोरा जान पर पड़ल छियौ मैं। हम बुझै छी तू अपन जान छोड़बै लए ये चाही। बियाह के बादो लोग पढ़ाई कऽ सकै छै। तोरा सब मुँह नहि लगै छौ। छौरी एकोटा गपे नहि बुझै छी हम। खाइ छी हम अंगुरी ओतऽ पैसा। हाँ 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 हाँ, बड़ा धरफड़ायल जा रहल छी, की बात? धरफड़ायल जाइ छियै एहि दुआरे जे घर पर जेबै तहन ने खाना पीना बनेबै। हम ओहे ओतऽ जाइ छियै, 4 दिन से घुरि के आबै छी, अहाँ दर्शन नहि दै छियै। तऽ दर्शन नहि दै छी तऽ हरदम घरमे एहि दुआरे नहि रहै छियै, बाहरो के काम नहि, ई नहि छथिन घरे तऽ बाहरो के काम ने करऽ पड़ै छै, से नहि बुझै छथिन। हमर पैसा के साल भेलै? तऽ एना एना जे करै छथिन तऽ हिनका तऽ कहलियनि जे 4-5 महीनामे हिनकर काम लागै छै, अभी काम नहि लगलै हन तऽ तहन देबनि। तऽ कए बेर जखन तखन काला बिल्ली जकाँ रास्ता कटै छै, एना किया चलै छियै फल्ला छियै, ई कोनो अरे बात बा। भेलै? रोज रोज टोकथिन कते तऽ पैसा साल दऽ भेलै? देबनि। देखियौ देखू, अहाँ आँय? हमरा कहै के मतलब रहलै कि आइ 10 बरस भऽ गेलै पैसा के आ हमरा 10 कहै छै बरस काली भऽ बिल्ली गेलै। रास्ता काटि दै छै। कोन कापी पर लिखने छथिन ई 10 बरस भऽ गेलै नहि? ओ, अखने इतिहास मतलब अहाँ भूलि कमजोर जाइ भऽ छलियै, गेलनि पैसा हिनकर। लऽ लेलियै, भूलि गेलियै? भूलि गेलियै? ई कानमे कोनो लगा सुति बात रहलियै? भेलै? कानमे लगा कऽ सुति केना अहाँके- लोक सुति रहलै? सुति केना रहलियै? आँय? हिनका कहितियनि जे नहि देबनि तहन ने सुति रहितियै। आ जब 10 कहै बजे पाइके छियनि जे भऽ गेलै देबनि, आ रोज रोज हम अहाँके अहाँके अपनो ख्याल विचार रखियौ। रोज रोज तऽ ई हरदम अखन कतऽ हम जा रहल छियै आ तुरते टोकि देलखिन। केना टोकलियै? हरदम ई बिल्ली जकाँ रास्ता काटैत रहै छथिन। पैसा ई कोनो तऽ- बात भेलनि से पहिले कहू तऽ? कर्जा दुनियामे सबसँ सब लै छै कि हिनके से हम नेने छियनि? अरे लै हे आँय? तऽ दै हे। तऽ दै लेकिन है तऽ अहाँ की कहलियै दै नहि नहि जानै देबनि? छियै, लै जानै छियै लेकिन आँय? दै नहि जानै छियै। ई दै नहि तरीका जानै ठीक नहि छियै। भेल। तऽ तहन तऽ कहै छथिन तऽ एहि पर तऽ कहबनि जे नहिये देबनि तब। केना नहि देबै अहाँ? आँय? तऽ नहि देबनि नहि तऽ केना फेर देबै? केना बजै ई छथिन से सज पहिले सवर के कहू ने। चलियै, 20,000 के ड्रेस पहिर के चलै छियै आ हमरा अच्छा। देल 20,000 रुपया नहि तऽ पड़ै। एगो चीज सुनत ने, 20,000 के ड्रेस पिन्ह कऽ हम चलै छियै तऽ हिनका किया देह जरै छनि? हिनकर हमरा बड़ केना पैसा औकात देबै छै? नहि अहाँके औकात? आँय? नहि आँय? देब पैसा, हम एते के लेलियै से ई देबे नहि कान केलियै। में, ई हिनकर नाक में, पैसा लऽ ई कऽ दऽ गर्दन देबनि। में, ई होठ में, रहतै ई नहि, सब ओठ लगा में, लगा गर्दन में। आदमी होया। अहाँ बहू अहाँ तब केना ने है। औकात है जे बहू के देबै लए? हमरा औकात नहि है तब ने हम पाइ लेल कर्जा है। हाँ, पाइ लेलक नहि लेने कर्जा छी। नहि लेने नहि छी। लेने छी। ओहो। कतऽ अछि? कतऽ नहि लेने लिखल छियै अछि? हम तऽ सबूत पहिले बताउ। कहलहुँ। सबूत बताउ आब ने। बहुत भऽ गेल, हम सबूत रखने छी, अहाँ से उठा लेने छी अच्छा, कागज पर, ए, सादा नहि, हम कागज जानै पर। छियै औठा। नहि केना देने छियै? फर्जी कागज बनल यऽ। फर्जी हमरा कागज नहि कागज बनबऽ रहलै, करू, हाँ। बुझलियै ने? जे लै जाने कहली ने, कतऽ जेबै ने? दहु लहू जाने है। हाँ, सीधा उंगली से घिने छै। तऽ टेढ़ करे पड़े है। ओहो उंगली टूटि जाइ छै से पता यऽ? टेढ़ उंगली टूटि जाइ छै अहाँ आदमी पचा के के। देखियौ ने अहाँ की करै छी आ ई पचा जे के ले। चलै छियै से शर्म होइके चलबै चाही। ने, किया शरम शर्म होइके हैत चाही। हमरा? किया शरम हैत? हम कोनो कुकर्म केने छी? कर्जा हमरा खेने गलत छियै। काम केने छियै, कर्जा वाला आँय? सबटा टोकै है से गलत नहि काम शर्म है? केलियै अहाँ, आ शर्म हेतै हमरा ना? देखू, कर्जा लेने है आ उल्टा टोकै छै तऽ हमरे शर्म होतै? हम अहाँके रखने छी? हैं? हम रखने छी अहाँके? हम रखने छी, हम रखने छी हम करे रखने छी, पैसो बड़ पाइ रखने- वाला भऽ गेलै। पाइ वाला छै तब ने हम मांगे ला। रावण के घमंड टूटि गेलै, एकर कोन पैसा- घमंड रहलै हन? पैसा रखने से मांगू हैं? ने छोड़ि दू पैसा फ्री में। रखने हन। ई बुझै छियै, शर्म है तऽ दऽ दिअ पाइ हमर। हमरा अपने तबियत खराब है, हम तबियत- डॉक्टर लगबे नहि गेलो हन आ ई हमरा लड़ैया बैठ कऽ जेना से कऽ कऽ हम छोड़ देब से कह देल। कथी कऽ के छोड़ देब? कथी कऽ के छोड़ देब? कथी? कथी कऽ के छोड़ देब? नहि दे पाइ। सर, नहि दे पाइ दऽ पाइ। दियौ। नहि दे। पाइ दियौ, शाम तक हम हिसाब भऽ गेल। नहि देबै। लऽ लिअ, नमरी गिन कऽ लऽ लेब। नमरी बुझलियै ने? 500, हँ। 500 गिनाबऽ, नमरी के छोड़ू, 500। नहि, 2000 के 20,000 दऽ देब, टका के 2000 देब 50,000 लऽ कऽ। टका भऽ गेल होतै, बुझि गेलियै? पैसा पैसा तऽ- एकटा रुपैआ नहि देबै मुँह ठोर पर। हे, नहि केना देबै? देख लियौ, अहाँके साँझ मे हम आबै छी हाँ, फेर एगो 5 गोरा के लऽ के, रुपैआ नहि देब, 5 से आदमी के लऽ के आबै छी, कहै मुखिया के लऽ के 10 दरवाजा पर आदमी के रे, छोड़ब नहि जान अहाँके। सबके मोछ ए, उखाड़ि लेबै, मोछ जुआर एना के खींच जाउ, लेबै, बुढ़ा की बुझा अहाँके? सबहक मोछ आबि रहल छी, झापर से आबि रहल उखाड़ि छी। देबै। गरीब वाली सब हमरा तंग कऽ के रखि देलक सब। हेलो। हाँ। हाँ, तो पुरबारी टोल वाला था ना? हाँ, तऽ की भऽ गेलै? तू हमरा टोल में तू केला आबैत रह छ? आश्चर्य वाला बात है। आँय? तो कोई कतौ घूमे ला जा सके है आँय? तो एहिमे कोनो बात? हाँ बात है, तब तोरा हम तो कहलियो हो ना। की बात? ओ जे सन, सन, ई सनिचरी है ओकरा जरे तू फसल छुकी ने? हैं? पागल तागल भऽ गेलै। हम आँखि तोरे नहि खोजे रहल उठलियै। छलियो, खोज आँय? रहल छलियो तोरे। तऽ हम ओकरा जरे किया कुछो करबै? आँय? तऽ तू कैला हमरा टोल में आबैत रहै छ? हैं? घूमे ला नहि, तू नहि जाइ छी हमरा टोल में घूमे? तऽ की हमरा मालूम नहि है? पकड़ैला नहि, पकड़ेबा ना तब पता चलतो ना। अरे छोरा, आलतू हाँ। फालतू बजे रे। हम गलत करबै तब ने पकड़बी तू। हम एहन छेबे नहि छियै तऽ तू हमरा पकड़बे किया? आ ई बोलले किया? के कहलको तोरा ई बात? हमर दोस्त कहलक। हाँ? ए, तोर दोस्त सीसीटीवी कैमरा लगेने छलो ओतऽ? ओ तऽ वएह ने कहलियो कि पकड़ैला हम ही नहि छलियो ना, नहि तऽ देख बौआ, करखा चूना पोति दै जे छियो ना। कुछ तू बजै छी ना, ई बहुत बड़का बात बोल रहल छी। देखा, ई सब ठीक ना, हम कह दै छौ हमरा टोला तू छोड़ द आना ठीक जाना। बात नहीं बुझे रे, हम एहन कामे नहीं करै छियै। हाँ, हम सब तोहर तोरा टोला हमर टोला के रखल है, एके ना टोल है। हाँ, तऽ एक तरह से तऽ गलत करबे तऽ मना करबे ने करबो हैं? तऽ गलत करबे तब ना मना हमरा करबे। टोल के लड़की के केला छेड़े छौ? हैं? देखले छेड़े ते छेड़े देखले तू जे हो तोरा रे टोल से हो में, हाँ, बकवास तऽ के तोरा रे। टोल में जब तऽ अच्छा लगतो हैं? किया नहीं अच्छा लगतो? आ घूम फिर। हाँ तऽ हमहूँ घूम, तोरा- हाँ तऽ तोरा घूमे जेबे, काम रहते तब जेबे। तोरा टोल के लड़की के जाइ छौ कुछो? हैं? तोरा मालूम है के बाद हमर खेत है ओहि टोल में? हाँ मालूम है कि हम खेत है तोर। हाँ तऽ हैं? खेत देखे जाइ छै तऽ एहिमे कोन बड़का तऽ बात तू भऽ गेल? खेत देखे जा, मारी ई गलत काम सब नहीं चले वाला है। तऽ देख, गलत गलत बड बजला, गलत करबे तब ना। हम बोले छी गलत ना तब तोरा अगर कोई कहल कहल देबो बढ़िया से, हम कह दे छो। तो देखबी तब ना कुछ यार, देखिया तऽ कुछ हाँ तो वही तो सबूत जया स्पोर्ट में पकड़ाए बड़ा तो कुछ देबो बढ़िया ठीक है से। तो पकड़िया ना तब कुछ है, ओन करबे नहीं करबे तब पकड़बी कहाँ से? हमारा टोल में आके माने हीरो बने छे ना। तू हमरा टोल में जाके हीरो बन ना। हाँ तो वो पता चल जतो। हैं? पता चल ठीक है जतो। चला दिए। हाँ देख ले छियो। देख लिए। जा के शनिचरी जे की भेल? दैबाई तऽ उल्टी करै छै। आँ? कते दिनसँ देखै छी नीक जकाँ खयबो पीबो नहि करै छी। पहिने तऽ कहै छी जे अलूल जलूल किछो किछो खाइयो लै छलै। की होइ छौ? गे माय, आँ? माथा में चक्कर दै छौ गे। माथा में चक्कर दै छौ? मीठा मीठा दर्द करै छौ पेट में। गे पागल तागल भऽ गेलै की कहै छै तू? हाँ सुन ना। हाँ। कि नहीं अचार नहीं ना हम खैबो। गे पागल छै की बोलै छै तो गे? है बात की छी, बात की छी बात? ठीक है कहै छियौ, हमरा केना दिना मोन होइ छौ खट्टा मीठा खाइके। रे दाइ रे दाइ के खट्टा मीठा तऽ पेट भऽ जाइ छी तो खाइके मन होइ छी तोरा। की बात छी? बाज न, बाज न गे, हमरा हार्ट अटैक कऽ जायत गे। लक्षण ने की बात छी? बात बाज रे, कतऽ से मुँह कारा करबा के एलियै गे? की बात छी? बाज न। कलुआ नहि छौ, ओकरे से हम प्रेम करै छी। तई प्रेम तई के ओकरे से प्रेम करै छै? ये एते बार के ही पाप उठा के लऽ एलियै तो। आँय? प्रेम के बारे में एते दिन नहीं जानलियै, लेकिन ई पेट के बारे में एके दिन में बुझि गेलियै हम। गे गे तोरा प्रतिपाल में कोनो कमी भेल छलो? आँय? नहि मैं। कोन जन्म के पाप केने छली जे एते बड़के सजा तो हमरा देले? बाप रे बाप गे, गाँव में कोनो जनतै जे कुमारे में ढेर भऽ गेलै। की कहबै हमरे दाइ रे दाइ, कहतै मसमतिया महतारी बुझाइ बेटी से किछो गलते करबबै छलियै रे दाइ। गे आइ काल्हिके छौड़ा सब प्यार मोहब्बत नहि करै छै, जिस्म से प्यार करै छै, ओकरा यूज केलक छोड़ि देलक। तोरा एतबा पढ़ल लिखल छै, तोरा एतबा बुद्धि नहि छौ? आँय, एहि ला तू बियाह शादी के नाम सुन के चार चार हाथ कूदै छलियै? 2 साल आरो रह दे, ओहि करिया के बेचा दे, व्याकुल छै के कऽ के धऽ देलकौ दाइ रे दाइ। जे मन होइए की करू, मरि जाउ, की करू रे दाइ। बा शनिचरी नीक निकले तो नीक निकले, बड़ा दुख काट के तोरा पोसने चलियो गे, लेकिन ओकर बड़का सिला तो देले। अब की कऽ सकै छी? सुन ना, अखनो किछो नहि भेलैए, ओहि छौड़ा से भेटना उटना बंद कऽ दे, ठीक छै? एक बच्चाके नानी गाँव जाके उम्हरे केम्हरो कोनो डॉक्टर से बात कऽ के गिरवा देबो, लेकिन जिंदगीमे दोसर एहन गलती नहि करिए तो। ठीक छै, मैं नहीं करबो, तू नहीं करना। कोनो जनते तऽ की कहतै गे? चल चल, एहन गलती नहि करी। की कऽ के धऽ देलकै? गाँव घरमे की सब सुनै छियै तऽ? बोरा काका हो। हाँ बुआ। कतऽ जाइ छलै? चौक दी जाइ छलियै। अरे तोरे सबके हम खोजै छलियै। की भेल सर? अरे पुरवारी टोल वाला कलवा नहीं। हाँ। हाँ हाँ, जानै छी ओकर। अरे महा लोफर है उ। अरे तऽ अपना टोल के उ जे मुसमतिया काकी है, हाँ, हाँ। ओकर बेटी से फसल है। ई बाप रे बाप। तो तो वह देखलियै आँखि से? हाँ, आँखि से देखलियै ना। आ वो कहलियै कलवा ओ छोड़ा के तऽ हमरे से लड़े है। के? ओए कलुआ, पुरवारी टोल वाला छोरा। तोरी के पकड़ के बांधि देते आ हल्ला करते। ओ तऽ अकेले मिलल छलै ना। तब तऽ हमरा मारि से मारि बड़ दिए है तऽ हम केना लड़ि लेबै? बड़ा आँय? मुश्किल। ताहि लेल हम कहलियै कि जाइ छियौ पूरा गाँवमे, हमरा टोलमे आइए नहि, नहि तऽ पीट पाटि देबो। तोरा ग्रुप के लड़का सब नहि हो साथ में, दोस्त महिम सब? आब ने ग्रुप बनेबै। आब तखनो तऽ हम मिललियै अकेले, तऽ एहि लेल कुछो नहि कहलियै। हाँ, बस। डाँटलियै तऽ कहै हम अयबे करबो, हम करबे। अयबे करबो ने? हाँ। तो देख तऽ नजर निगाह कहलियै रखने कि रह। हाँ, तऽ जहिया स्पोर्ट में पकड़ेले तहिया कुछ काटि देबो बढ़िआँ। कुछ काटि की, ओकरा सीधे 5 गो सड़ै है, 2-4 गो सड़का अगल बगल रख दिए, अकेले जे है आ तकर बाद एकरो हल्ला। एहि लेल तोरा सबके कहै छु कि मुसमतिया काकी के काला ने जाके कहै छु हैं कि बेटी ई जे हमरा- चाल चलल है। अरे मालूम तऽ अभी बा, तू कहली तऽ बुझलिए जे एना हाँ बात तऽ है। हाँ तऽ हमरा सबके मालूम है ना, लड़का सब जे बच्चा सब उ सब देखे ना पुरवारी टोल वाला जे कलवा। आ गार्जियन के मालूम होते ने? आ गार्जियन के कहाँ मालूम होते? अब आ हम हमरो- सब जे अभी कहबै अकेले जाइ छियै कहे तऽ हमरे झूठ बना रहे ना। बात तऽ सही है, लेकिन हमरा मिलते तब ने उ मसोमात के जाके कहबै। हाँ, तऽ घर नहि हो तऽ घरे पर जेबै कहै लए। हाँ तऽ घरे पर जाके कहिए ना, ई सब गाँव में ठीक होए? एके टोला पुरवारी टोल वाला है, अपना ओ टोला बेचारी में आवे। मसोमात है, एके गो बेटी धऽ के रहि गेलै, उ शादी विवाह नहि केलकै बेचारी। ओकरा तऽ तब- पहाड़ टूटि जेतै। एना में अपना टोल के बदनामी होए ना। अरे बदनामी तऽ बदनामी, लोग बेचारा बेचारी तऽ बुझू कि मरि जेतै जीते जिंदगी, अगर ओकरा कुछ मालूम भऽ गेलै तऽ। तऽ ई से हाल होतै ओकरा। तऽ हम सब प्लान बनेने छियै, कलुआ के पिटबे करबै, समझ से ओकरा खोजि के अगर आब एलै ने दोबारा ने, हाँ, तऽ चारि गो धमकी- छओ मिल हाँ। के आ दी कुटान ओकरा सरिया के प्रेम से। आ अकेले हमरो छै। और बोला ली है। हाँ तऽ बोलेबे करबा, क्योंकि ओहि टाइम में अकेले छलै हम। बोलेबे बुझलियै? करबा सबके। पकड़ि के हाँ। सरिया के टांगा तोड़ि के केस तेस काटि के करखा चूना लगा के आ गाधा पर बैठा हाँ, के तऽ ओ आ तोरा ओकरा सब विदा हाँ कर। तोरा सबके बोलेबो तऽ ओहि टाइम में तऽ आरो बढ़िया से कुचि देबै ना। हाँ, सब हीरो अपने ओकरा जाके निकालि ओकरा देबै। मसमतिया काकी के आ कहू से हम जाके ई कहबै। गाँव के बदनामी करवा ला टोल के। अरे हैं? ओ तऽ कहबै तऽ मरि जेतै जीते ओहे ना। जिंदगी, अगर मालूम ओकरा भऽ गेलै आ ऊँच केहन नीच। बेटी के है ना कि माय के नाम अथी बदनाम करे कहै छलै बेटी हैं? ओकर बड़ी होशगर है। एक तऽ बाप नहीं है आ भाइयो नहीं है, फिर भी अब एहन चाल चला पढ़ाई करे, कहे कि आ शादी लेल जे खोजे है तऽ कहे मम्मी के हम 2 साल नहीं करबै। आँय? अरे हमहूँ एगो नजर में एगो लड़का रखने छलियै, कहलियै करा अरे देबै। हम बेचारी तऽ मसोमात। खुद सोचने छलियै कि हम अपन मामा से करवा देतियै हाँ, शादी। पहले। आँय? तऽ आब बता, ठीक है? हाँ ठीक है काका, हम जा छियौ। मिलियो लेबै। शनिचरी, शनिचरी। के छी? काकी, कनि कोदारी ले आयल छलियै, खेत तामैके छलै। हमर बाबू वएह खेत पर है, कहलकै कनि कोदारी मांगि के लागे। कोदारी है तऽ कनि दियौ ने। हाँ, कोदारी रखने छियै, लेकिन तोरा काटला दियला नहीं। जा। इम्हर आ, इम्हर आ। भेलै की हमरा एना? भेलै की? अरे पूरा संसार में तोरा हमरे बेटी है, मुसमात के बेटी बुझल हो? हाँ? जा। जिंदगी तबाह करला हमरे भेल? बेटी सोचलो हे, हमरा बेटी के गलत फलत हमरा नहि बेटी बाजू। के जिंदगी से जो तू खेलले छे, हम तो चाहतियो तो ओहि दिन तोरा घर ढुका देतियो बेटी के, लेकिन हमरा अपना इज्जत के ख्याल ई छै। बात के कहलक? सावित्री! के कहलक ई झूठ फूस है? धर। जा सावित्री। हाँ, बोला बोला, पूछियो तऽ। पूछी, पूछी ना। एगे ई हम तोरा तोरा साथे चिन्ह- कथी करै छियौ? ई तोरा चिन्हबे नहीं करै छौ किदनी। तो हमरा नहि चिन्है छी। चिन्है तऽ छियौ, लेकिन ई जे तोहर मम्मी उल्टा सीधा कहि रहल है। एकरा पेट में ठीके जे कहि धिया रहल पुता तो कऽ देलही है। झूठ नहि कहि रहल छी। ए, तऽ झूठ नहि तऽ हम फेर हम कहि दै छियौ, आँय? कहि दै छियौ, तोरा काट के कहि अंगना में हम गाड़ि देबौ। सौंसे गाँव में बौएल छी, छियाल फिरै छी। तोरा कोन अलावा हम ककरो केकरा से दोसर वाला हो? शरम नहि होइ छै रे, बेशरम रे? दोसर वाला, दोसर वाला रे, दोसर। काकी, अहाँ गलत कऽ रहल छी, गलत कऽ रहल छी। गलत गेल छोड़ी, तोरो समझा रहल छी। अच्छा, हमरा बुझलियै कि समझ नहि? तू हमरा देखी। समझ, दोगला कुत्ता कमीना। ऐ, हाँ? तोहर भला यही में हौ। हम अपना बेटी के तोरा दैयो नहीं सकै छी, हाथो नहीं थमा सकै छी। तोहर भला यही में छौ कि आई के बाद हमर बेटी अगर रास्ता में भेटो भऽ जेतौ तऽ ओकरा परछाही से कतरैहे तू, ठीक छौ? ये ई की कतरैत न आइ के बाद तऽ एहन एहन कमीना। आ यदि हमरा बेटी के बारे में किछो तू बजले, ओकरा तऽ हम झाँप थूकबो तोप के नहि बियाह करबै, कैये थूकबो देबै नहि करबै। कहुना कऽ के। यदि हमरा बेटी के बारे में तू कहीं उल्टा सुल्टा बजले तऽ तोरा तेहन तेहन दफा लगबो, तेहन तेहन दफा लगबो कि तोरा 7 पुस्त के बिक बिकवावे पर मजबूर कऽ हम देबो। एबे नहि करबै इधर, बुझलियै कि नहि? जे झूठ फूस के फंसबै छी हमरा, अइबो नहि करी। हम यहाँ अभी बाप के बोला के लाबै छी, बुझलियै कि नहि? जो लागा आ नहि एतो बाप तऽ जो सरधुआ रे।